आउ एक बेर फेर सब गोटेके हमर नवका खिस्सा पिहानीमे स्वागत अछि, अभिनन्दन अछि, वन्दन अछि। आइ जे हम खिस्सा लऽ कऽ आयल छी से ओ खिस्सा छनि नवका जमाय लेल। एखन अपन मिथिलामे घनघोर लगन चलि रहल अछि, शादी विवाहके माहौल अछि, तऽ जिनकर विवाह भऽ रहल छनि हुनका लेल नवका जमाय लेल, जिनकर ठीक भऽ गेल छनि हुनका लेल, आ जिनकर आगू होइवला छनि हुनका लेल। तऽ एक खिस्साके शीर्षक अछि जे नवका जमायके भारी पड़लनि पटुआ साग। तऽ अहाँसभ बनल रहू, अहाँसभ बहुत रास हमरा खिस्सा पिहानीमे स्नेह दै छी, आब अहाँसभ तऽ हमरा एहिसँ कॉन्फिडेंस बढ़ैए, तऽ अहाँसभके हम नव नव खिस्सा लऽ कऽ आबै छी। तऽ चलू हम खिस्सा शुरू करै छी। तऽ ई खिस्सा एकटा नवका जमायके छनि पर छनि जे विवाह होइ छनि, एकटा लड़काके विवाह होइ छनि, तऽ ओ जे सासुरमे रहै छथिन विवाहके बाद कनि दिनके बाद। तऽ ई बहुत पुरान खिस्सा छी। ओहि जमानामे तऽ पहिले तऽ दू चारि घरवासी पाँच घरवासी एक आङ्गनमे रहिते टा छलखिन हन। आब भऽ गेल हन सबके एकटा पर्सनल आङ्गन भऽ गेल यऽ, एक सबके अपन एकटा मेन गेट भऽ गेल हन। लेकिन पहिले जमानामे तऽ से नहि रहै छलैए, कमसँ कम दू चारि घरवासी तऽ कोनो आङ्गनमे अहाँके रहिते छलखिन हँ सब। तऽ तहिना छलै हन अहाँके चारि पाँच घरवासी छलखिन हन। ओ पहिले पहिले बेटीके बियाह भेल छलखिन, नवका जमाय, पहिले पहिले जमाय, तऽ बड्ड मान दान सासुरमे हुनका होइ छलनि हँ। खाइ पिबैसँ लऽ कऽ सारि सरहोजि सार भरि अङ्गनाके हुनका अल्लो मल्लो केने रहै छलनि हँ। आ एकटा एहन नियम छलै, रूल छलै, एतेक अपक्ता छलै सभमे, जखन ओ जमाय खाइ लए बैसै छलखिन हँ तऽ सभ अपन अपन घरक जे तीमन तरकारी बनेने रहै छलखिन हँ तऽ बाटीमे लऽ कऽ ओ दै छलखिन हँ जे ओझा कनि हमरो घरक खेथिन, ओझा कनि हमरो घरक खेथिन, एकटा स्नेहसँ तऽ अपन अहाँके दै छलखिन हन। तऽ सासुरमे तऽ बड्ड ने लोकके नवका जमाके तऽ नीक आ बेजायके तऽ नहि होइ छनि क्लियर कयल जे हमरा ई चीज नहि नीक लगैए कि ई चीज हमरा बड्ड नीक लगैए, कनि लाज होइत रहै छनि। तऽ से हम क्लियर कऽ दी जे अहाँ बाजि लिअ, नहि तऽ अहूँके हिनके जकाँ बहुत भारी पड़ि जायत। नहि तऽ अपन कहि दियौ जे हमरा ई चीज नहि नीक लगैए, हमरा ई चीज नीक लगैए। तऽ अपन बड्ड बढ़िआँ बड्ड सुन्दर अपन रहै छलखिन हँ। तऽ अपन सभ घरसँ बाटी अबै छै, अपन साउस तऽ अपन बनेबे करै छलखिन हन छओ नओ तरुआ तिलकोरा पापड़ सभटा, लेकिन ओ चारू पाँचू घरवासीसँ चारिटा पाँचटा बाटी हुनका लागि जाइ छलनि हन, अपन जमाए अपन खाइ छलथि। एक दिन की भेलै तऽ एकटा जे चाची साउस, जकरा अपना सब चाची लड़कीके चाची छलखिन हँ, ओ अहाँके से पटुआ सागके तीमन केलखिन। पहिले पहिले अपन हुनका बाड़ीमे छलनि हन, आ ओ बहुत नीकसँ अपन लऽ कऽ एलखिन बाटीमे, कहलखिन कि ओझा से देखथुन ने, हिनकर ससुर हटियापर सँ 8 आनाके पटुआ सागके बिआ अनलखिन, बाड़ीमे कऽ छीट देलखिन से भुआ जकाँ जनमि गेलै। एहि पहिले मूड़ी हिनका बड्ड सुन्दर ओ साग से तोड़ि कऽ आनि देलखिन, हमरा कहलखिन एकर तीमन बनाउ, ई पहिले मूड़ी छियै, एकदम नरम छलै हँ, बड्ड सुन्दर, देखथुन केहन गलि गेलै, बड्ड नीक लगतनि, कनि ई खा कऽ देखथुन, अपन बाड़ीके छियै, बड्ड सुन्दर। ओ जे जमाए रहथिन ओ जीवनमे कहियो पटुआ साग ठोरपर नहि लेने, हुनका घरमे जे कहियो बननि पटुआ साग तऽ ओ नहि खाथिन, तऽ हुनका लए दोसर तीमन तरकारी बननि। खास कऽ कऽ ज्यादातर पुरुषके नहिए नीक लगै छनि, गोटेके गोटेके देखै छियनि जे नीक लगै छनि। तऽ ओ कहियो अपन नहि लेने रहथि ठोर पर कऽ, हुनका ततेक आवेशसँ ओ चाची साउस देलखिन, ओ सोचलथि जे आब जे हम नहि खेबै ने तऽ हिनका कतेक खराब लगतनि, से नहि हिनकर मान रखबाक चाही। सोचलथि जे नया नया छी आ बाजब तऽ बाजब, नहि भेलनि बाजल। अपन ओ की केलथि, कहलखिन कि एतेक नीक निकुत तऽ अछि सब किछु। तऽ अपन की केलथि, नहि नीक लगै छलनि, आँखि मुनि कऽ एक साँसमे सबसँ पहिले पटुआ सागके तीमन उठा कऽ पी गेलथि। ओ सोचलथि जे भात सङ्गे खायब तऽ हमरा तऽ ओ नहि अरघत, नहि घोटायत, तऽ हम अपन की करै छी तऽ दबाइ जकाँ एकरा अपन पीबि जाइ छी एके बेर। ओ अहाँके पीबि लेलखिन एके बेरमे, अपन नाक आँखि मुनि कऽ अपन पी लेलथि। ओकर बाद जे भेलनि सब चीजमे सँ सभक घरक अपन जतेक खायल भेलनि से ओ खेलथि। ई जे हुनकर अपन साउस देखलखिन, ओ कहलखिन, गै माय, हमरा जमायके पटुआ साग एते नीक लगैए, हँ आन चीज छोड़िओ देलखिन कनि आ पटुआ साग तऽ उठा कऽ पी लेलखिन। ओहो चाची साउस कहलखिन, गै माय, काल्हिओ हम ओझाके लए बना देबनि पटुए साग कनिके, लेकिन हम अपन साउस कहलखिन, नहि नहि, हम बना देबनि। अहाँ छोड़ि देबै, हम बना देबै। हिनका तऽ बड्ड नीक लगै छनि ओझाके पटुआ साग। ओ बाड़ीमे सँ तऽ जाए दिन भेलै से तऽ तोड़ि तोड़िके अयबे केलै। हुनका अपन रोज दालि दालिओ बननि आओर सबकिछु बनै, लेकिन एक बाटीके हुनका रोज पटुआ साग हुनका जमाएके पर। आब ई की करता? ई तऽ फँसि गेला बेचारा नवका जमाए। आ एतेक लजकोटर रहथि, एतेक रहथि जे हिनका बाजल नहि होनि, कनिआँ तकके कहल नहि भेलनि जे हमरा पटुआ साग नहि नीक लगैए। ई अहाँके जहन एक हफ्ता भेलै, अपन सब दिन साउस सब किछु तीमन तरकारी कऽ लेथिन, हिनका पटुआ साग दऽ देथिन। ई 2 दिन 4 दिन की करता? ई उएह केलथि, ओहिना अपन एक साँसमे पी जाथि, खा लथि अपन, जे आब की बाजब नहि बाजब। जखन ई बुझि गेलखिन, एक दिन सुनि गेलखिन, कहलखिन यौ, हुनकर साउस कहै छलखिन ससुरके जे यौ बाड़ीमे आब पटुआ साग नहि छै, कनि हाटपर सँ पटुआ साग आनि दिअ, कनि बेसीके लऽ लेबै, हम सुखौतियो बना कऽ राखि देबै, आ ओहि समयमे जे एथिन तऽ 2 टा भट्टा दऽ कऽ, सजमनि दऽ कऽ हम ओझाके बना कऽ देबै, से कनि बेसीके लऽ लेब। ई जे ई सुनला नवका जमाए, हिनका तऽ कहलखिन कि न, आब हमरा एना काज नहि चलत। ई कहलखिन हम कनि गामसँ अबै छी, से किन्नो नहि जाए दै छलखिन हँ। नवका जमाएके तऽ होइ छै, कनि दिन पहिले तऽ लोक एतेक नौकरी चाकरी नहि करैत रहै छलखिन जे हुनका नौकरी छूटल जाइत रहतनि, ई रहतनि। आबक जमाएके ने होइत रहै छनि जे टिकट कटायल रहै छनि जे एतेक ने एतेक दिन रह। पहिले तऽ से नहि होइ छलैए, पढ़ै लिखैमे विवाह दान भऽ जाइ छलैए। ओ कहुना कऽ जान छोड़ा कऽ कहलखिन जे हम कनि गामसँ अबै छी। तखन से एहिठाम कहलखिन आब हमरा ई पटुआ साग जान नहि छोड़त। आब ओ अहाँके गेलथि गाम, जे गेलथि तऽ अपन ओ कहलखिन अपन माय बापके जे एना एना हमरा आब पटुए साग, एतेक तऽ विस्तारसँ नहि कहलखिन, एना एना कहलखिन, एना एना से हमरा पटुएके साग सब दिन दै दै छथि, हम नहि ओहि सासुर जायब। मास भेलै, 2 मास भेलै, ओ जमाए अयबे नहि करथिन, नहि अबथिन ओतऽ। ओसब एकदम तुम कलम, एँ हमर बेटा जे एक दिन पटुआ साग ठोरमे नहि लगबैए से सासुरमे तोरा पटुआ साग दै छौ, रुक आबऽ दही लै लए, जाहि दिन तोहर सार एतौ ताहि दिना देखबै छी। माय अपन हुनकर एके टाँगे नोचैत, हुनकर अपन बापो जतऽ ततऽ, एँ ठका गेलहुँ कुटमैतीमे, ई ओ जे होइए अपना सबके बुझने यऽ, तरङ्ग भरङ्ग अपन ओ देने, ओसब पूरा अपन पावरमे आबऽ दही। तऽ भेलै कि जे नहि एलखिन, नहि जहन नहि एलखिन, बहुत दिन भऽ गेलै, तहन हिनका एतऽसँ गेलखिन अनै लए। भेलनि जे अहिना कोनो काज छै, कतहु चलि गेलखिन एना ओना। तहन एतऽसँ सार गेलखिन जे ओझा चलियौ ने, से बहुत दिन भऽ गेल, अहाँ किएक नहि जाइ छियै? आ कि हुनकर ओझाके जे माय बाबू रहथिन से हुनका गछारि लेलखिन, आँय हमर बेटा एते दुलारू, एक दिन हमर बेटा साग मुँहमे नहि लेने अइ पटुआ साग, अहाँ एहिठाम जेतै यौ पटुआ झोर पीबै लए? बात कथा कहऽ लगलखिन। ओ लड़काके किछु नहि बुझल एते बात, ओ बच्चा ओ किया नहि गेलै। ओ कहलखिन कि एहन बात तऽ नहि छै, हमरा सब ओहिठाम तऽ बड्ड मान सम्मान जे होइ छै से होइ छै, एहन बात तऽ नहि छै हिनका जे पटुए साग सब दिन भेटै छै। कहलखिन रुकू हम अबै छी, हम गामपर सँ पुछि कऽ अबै छी। तऽ एलथि, कहलखिन जे एना एना बात ओतऽ ओ कहलथि हन। तखन ओतऽ भेद खुजल जे एना एना चाची एक दिन देलखिन बना कऽ तऽ ओ पी लेलखिन, तऽ अच्छा नहि नीक लगै छलै, तऽ हुनका कहबाक चाही ने जे हमरा नहि नीक लगैए। तऽ तखन ओ फेर गेलथि, तहन ओ समझेलखिन, कहलखिन देखियौ से एहिठाम बहुत बड़का गलत फहमी अइ, एहन बात कोनो नहि छै। अपन मिथिलामे तऽ मान सम्मानके तऽ देखै छियै जे दुनिआँमे नाम छै जे जमाएके एतेक मान सम्मान कयल जाइ छै, आ एहन बात नहि छै कि जे हिनका पटुए साग देल जेतनि, एना एना बात हमर चाची एक दिन देलखिन तऽ ई पी लेलखिन, की यौ ई बात सत्य छै? तखन ओ कहलखिन जे हँ, हमरा भेल जे चाचीके दुःख भऽ जेतनि, तकलीफ भऽ जेतनि, तैँ हम पी लेली। तखन सब ओतऽ हँसऽ लगलखिन आ फेर अपन ओ बेटाके विदा, ओहो सब बुझलखिन जे हँ ई बात छलै हँ। तऽ कहलखिन तू कहितिही ने जे तू कनिएके कहितिही जे हमरा पटुआ साग नहि नीक लगैए। तऽ तहन कहलखिन जे रे बड्ड लाज होइ छै, लजकोटर छै, एकरा नहि कहल भेलै। तऽ तखन ओ फेर ओ अनलखिन तऽ सब बहुत एतऽ बहुत बड़का हँसी भेलै। तऽ जिनका नहि नीक लागैए तऽ से स्पष्ट अपन बाजि दियै, ई नहि नीक लागैए। आओर एकटा बात आओर हम स्पष्ट कऽ दी जे अपना मिथिलामे जमाएके ओना पटुआ साग आओर करैला नहि देल जाइ छनि, किएक तऽ ओनाही तऽ ओसभ भङ्गठल रहै छथिन। एहन मानल जाइ छै जे अगर तीत देबै ने तऽ जमाए तीत भऽ जायत, आ जमाएके तीत होइके तऽ 90% चांस रहै छै जे अनेरो किछो लए नहि तऽ किछो लए औँकरी मोकरा टेढ़। तऽ ओना नियम तऽ देल नहि जाइ छनि, लेकिन ई खिस्सा पिहानी छलए हँसैके लेल। अपना सबके ई पारम्परिक खिस्सा छलै, ताहि दुआरे अहाँ सबके हम सुनेलहुँ। ई मतलब एकर ई भाव छै, ई सार छै जे अहाँके जे नहि नीक लागैए, कोनो भी व्यञ्जन अहाँके नहि नीक लागैए तऽ अहाँ स्पष्ट बाजि दियौ, नहि तऽ अहूँके एहिना ई पटुआ साग भारी पड़ि जायत। तऽ मिलै छी हम अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।